गलती गलती गलती। अरे साला मेरा बॉडी। तुमको क्या है, पुलिस वाला से कानून बस सिखाता है हमको। हमारे 2 लाख दे। अच्छा। बड़ी कहाँ से बाजू कोई अभी तक एलो नहीं। नहीं एलो, ठीक है दीदी। आई लेकिन हाथ खाली है काल्हि, लेकिन तो भेलो कसिया कऽ। औते, कोनो ने कोनो मुर्गा औते। हाँ, चल अतिया। चल, बैठे छी। जा कोई एले। एलै कि चाट दबा धरबै। धऽ ले के धऽ ले। सीधे कहबै ला दे चेंगू से पैसा। निकला थोड़ी देबै, चेंगू में अगर पकड़ा गेलै तब तऽ। लेकिन कखनी अब कहाँ एकोटा फंसतो। औते, सबर के फल मीठा होइ है। हाँ, सही। हाँ, औते, औबे करतै। काल्हि आबे में देखलियै। हाँ, धरा धरि एलै मुर्गा सब। हाँ। कते तऽ ना अपना लूट लिया। कते देर इंतजार के लिए, कते टाइम लगल? 4 बज गेला। 4 बजे। औते, औबे करतै। काल्हि ना धरा धरि धरा धरि धरा धरि केना मिनटे मिनटे एलै। शायद आइ किस्मत घंटा बीत खराब गेलै, आइ घंटा बीत गेलै तबो नहि औते। औते। एते तकरा देखी ना, सब टी अखने से चुका लेली। अब देख कहाँ अभी तक अबे कभियो। बहुत देर भऽ गेलै। बहुत देर तऽ भऽ गेल। अबे अबे, हाँ दीदी, अबे। तू बेसी नहीं बजे, चुप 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 चुप। जा बजरंग बली की जय। ओए ओए, किधर जा रही हो? हाँ? किधर जा रहे? किधर जा रहे वो भी हाफ पैंट, हाफ शर्ट लगा के किधर जा रही हो? हाफ शर्ट छ? हाँ। गंजी छै। वो भी इतना समय हो गया, गाछी कलम में लेडीज सब रहता है, तो आप कहाँ जाती हो इधर इतना हाफ हाफ पैंट पहन? हाँ। हम कथी करिए मैडम साहब? गाछी में लोग छै तऽ सब हमहूँ हमहूँ जेबै, हमहूँ रहबै, ओ अरे? ओहो रहतै। हम पुलिस है कि तुम पुलिस है, मेरा कानून सिखाते हो? फाइन लगेगा। हैं? फाइन ठोकेंगे। फाइन ठोकबै कथी? गमछामे कथी साइकिल वाला के अथी, सॉरी सॉरी, मोटरसाइकिल वाला के फाइन लगै छै कि चार चक्का वाला के? ये जो इतना ई हाफ पैंट गमछा वाला के लगाया है। फाइन लगै छै। लगेगा ना? निकाल, निकालिए जल्दी। 2000 रुपया रुपया। निकाल। हाँ। 2000 के हम कपड़ो नहीं फाइन पहिरने लगेगा छियै। आपको। फाइन लगेगा। 2000 के हम कपड़ो नहीं पहिरने छियै। इसीलिए तो फाइन लगेगा। ओ गॉड, कथी के फाइन लेबै? हाँ, हम कोनो गाड़ी लऽ कऽ जाइ छियै, मोटरसाइकिल लऽ कऽ? ये जो हाफ पहना है शर्ट, ये जो हाफ पैंट पहना है, तो लेडीज रहता है गाछी कलम में, उसको दिखाने जाते हो क्या? हाँ, तऽ हमर खेत है तऽ हम बेहुदा, नहि जाउ? बेतमीज, बिन फटा जनानी हुआ देखेगा। कमीज। हाँ, तऽ हमर खेत है तऽ हम नहि जाउ? तो तुम्हारा खेत है तो जाओ, लेकिन कम से कम कपड़ा पहन के तो जाओ। कोट पैंट पहिरलू से शेरवानी। हाँ, नहीं नहीं, हम कुछ नहीं समझते। 2000 रुपया लाइए फटाफट। 2000 लाइए। निकालो, 2000। 2000 रुपया साहब। 2000। दे तो 2 लाख दे। तुमको क्या है, पुलिस वाला से कानून बस सिखाता है हमको। हमारे 2 लाख दे। क्या लगता है? जल्दी निकालिए। मारे जी के दिला तो। अब बदतमीजी करते हो। बदतमीजी किया इसलिए और हाँ। ठोक दे। हमरा लग पाइयो नहि है। आपके पास क्या है? इसमें क्या है? देखो, आपके पास क्या है? निकालो जल्दी। जेबी उबी कुछो नहीं नहि है। छै। कुछ भी नहीं है। है। ये क्या देख रही है? मोबाइल है। हाँ, तो मोबाइल। मोबाइल ला दीजिए। हम चलो, अपना दो दो घर- जमा करो, दीदी के पास जमा करो। हमरा घर में एके गो सीनियर मोबाइल है, ऑफिसर सब है। गप करै छियै। एक क्या को मोबाइल है, इससे क्या हमको मतलब है? एक रहे, दो रहे, हमको क्या लेना था? मोबाइल निकाले जल्दी। नहीं नहीं, फाइन। हमरा एकेटा मोबाइल है। नहीं, हाँ। इसको गार पर चार डंडा लगाओ तो उसको। जो आ गया दीदी। हाँ। क्या लगता है, पुलिस वाला से बदतमीजी है? आप आप करके बोल रहे हो, इज्जत से बदतमीजी। बात कर रही हो। इज्जत से बात उसका कर रहे कोई हैं। फर्क नहीं पड़ रहा है तुमको क्या? कोई फर्क नहीं पड़ रहा। नहीं, पैसा है के पाई दिया। मोबाइल है ना? मोबाइल, मोबाइल है ना? मोबाइल हमरा अरे, मोबाइल निकालिए। चलो, मोबाइल एके गो मोबाइल है घर में सब। इतना मैं कुछ नहीं समझती हूँ, क्या हमको मेरा बेवकूफ सीनियर समझा है, है? चलो जमा करो। हैं? बेवकूफ है ना? दिमाग में बेवकूफ लिखा है क्या? चलिए, पुलिस वाला निकालो को मोबाइल। क्या निकालो समझ जल्दी। रखा है? मोबाइल ला। जो जमा करो। हंसता है। आप दिन से आज के आज के छूट जाएगा दीदी, आज के। आज के लेकिन कतेक मोबाइल है, बाप रे, 10,000 के अरे, मोबाइल है। 10,000। ओमे बीगो के मोबाइल है। माल माल बजेबे अपना और। ये या, चल चलो चल, एकोटा और जब फंस जेतो ने। ये बहुत आइ के तऽ भइए गेलै खोराक। आई भऽ गेलै ने। बीगो के सेट है। वीवो बैटरी के और दनदना है। दनदनाइत हेतै। दनदना एकदम। हमें यूट्यूब, फेसबुक और सब देखब। सब हेतै। इंस्टाग्राम, ट्विटर। केना रहौ कोई? नहीं, आब तो नहीं लग रहा। ये एकोटा और जब फंस जाओ ने, तो गद गद भऽ जेती। गद गद की ये। देखो तो कहाँ अबै छौ। ले मोबाइल रख। रख। अबै छौ, अबै छौ, अबै छौ। दीदी अबै। साइड रख। सीताराम सीताराम सीताराम। ओए, किधर जा रहे हो? कतऽ? अभी हम भिक्षा मांग के आ रहे हैं। कुटिया में जा रहे बच्चे लोग। कुटिया में जा रही है नहीं दीक्षा, इसमें इसमें क्या है? अरे इसमें कुछ नहीं, इसमें जो मांग के अरे देखा तो देखने में क्या जाता है, देखने दो। अरे अरे इसमें मारेंगे अभी एक के घंटा हम छोटे। गिरी निकाल देंगे। हाँ। इसमें क्या है? दबा इसमें के कुछ देगा। नहीं, ये भिक्षा ही है बेटी। इसमें कपड़ा सब लग रही है। नहीं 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 कुछ नहीं इसमें। रख छोटे, ले रख इसको। अरे अरे दे दो, अरे दे दो सर, सर दो सर, इधर रहो, इधर। मैडम मैडम दे दीजिए हमको। ये पोस्ट ऑफिस में जमा हो गया है। हाँ। अरे तुम लोग कैसे और कुछ बाबा, क्या? अरे पोस्ट तुम ऑफिस लोग है वहाँ। तुम लोग को भगवान भला नहीं करेगा। इस बाबा को जो मांग के लाते वो सब तुम लूट लिए। ये पहना में पूरा दबा के निकाल देंगे। हाँ। और कुछ है जेब में? तब इसमें क्या है? जेब में तो अरे रखना दो जेबी में। अरे सर कुछ नहीं है सर। ऐसे तो ऐसे देख ये छोटे। पहना में ना एक के बार में सुधर जाएगा, देखने दो। तुम लोग बहुत थक थक के खाते हो। हे ऊपर वाले कैसे लीला है, आज बाबा के पास क्या है जो बाबा के इन लोगों लूट रहे हैं? क्या कुछ नहीं छूटे? नहीं दीदी, अरे कुछ नहीं मिलेगा। झोरे में माल पूंजी है होगा। अरे थोड़ा गाजा था वो भी खत्म हो गया। गाजा गाजा भी पीता है? पीता है बाबा थोड़ा। मारो, बहुत गाजा? मारो। अरे चल निकाल, सुन निकाल। गैर कानूनी धंधा करता है। थैला दे दो सर हमारा। नहीं, अरे वो तो जाइए नहीं मिलेगा इधर से। गाजा वाला ना, दुइये पेना में है। पुलिस का पावर नहीं देखा है लोग। हाँ हाँ दीदी इसमें देख क्या क्या है। आप रे भाई एगो मुँह देखे ला दीदी। ई बुढ़वा मुँहो देखे छले ना। हाँ। चले में माल पूजो रे तू चल। केरा तेरा लगे रो, केलो हो, केला हो लगे हो। यो रे का दीदी राख ना, हम ल लेबै। हाँ दीदी तोहर काम होतो। हाँ, हाँ, हाँ। लिपस्टिक सब है, ये हमरा काम होत गमछा। हाँ गमछा राख छोटे। बाप रे बाप, ना और तो गद गद भ जेबै। चल अब साँझ हो गेलो। हाँ दीदी भ गेलै तऽ। ओहि मोड़ पर चल, चल ओहिमे बेसिए पर जाइत रही ने। हाँ, उएह पर। तब दबा के चल चल। ठीक है चल ओते रहे। ये तो देते नहीं तो नहीं चल तो जा, चल जा, की करब? काल्हि आबि। काम थोड़ी भेलै, बहुते भेलै, मोबाइलो लगले। तो ये सब हो रहा है। आज हम इन लोगों को नहीं छोड़ेंगे, आज मैं इनको दिखा दूंगा बलदेव सिंह का वर्दी वो भी चोरी करके लेके, और ये सब चल रहा है। ये सब भाई बहन दोनों मिलके लूटे जा रहे हैं सभी को। पंडा को लूटा। अरे साले, रुको, तो तुम लोग हमारा वर्दी को इस तरह यूज करते हो? हाँ वही बोला था, वही वही बोला था। ये तुम्हारा बहन है ना? हाँ। अरे साला हमरे नाम है बलदेव सिंह, हाँ थानेदार। गलती हो गई आज सर। से हमसे कोई बच नहीं पाया है। गलती हो हाँ? गई गलती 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 हो गया। गलती गलती। अरे साला मेरा वर्दी लेके भी के वर्दी तो दे के जा, अरे मेरा नौकरी चला जाएगा, वर्दी तो दे दे जा, अरे दे के जा रे।